कैले रहली ना। हाँ। तो उहे बन देलक। यो एगो बात कहू? कथी कहू ना। उ छनरपुर वाली दीदी नहीं है? हाँ। तेकरा बहुते गौर गहना देखली है। गौर गहना पूरा तोरी के ओकरा ला कत से चलल है? रात में खाई तो दिन लागी झोंकी आ दिन में खाई तो रात लागी झोंकी। तो तोरी के आ तो विश्वासे नहीं करे छी। 7-8 लाख के गहना है यो, हम देख के एली अपना आँख से, हमरा देखा देलकै निकालि के पेन पेन के झमका झमका के देखबै छलै हमरा। पूरा तोरी के आइए हमरा तो विश्वासे नहीं होइए। जब ओकरा खाए लाग ना जूरी है, 50 रुपया के कुछ कीन ना सकी है, ओकरा लगे 7-8 लाख के गहना है। ये आँख बैठे कहै छी, हम अपन शपथ कहै छी। दू क्रिया ना खाओ छोड़ू। आ सुन ना, अबुआ के नहा देले कि नहीं? हाँ नहा देली। आ पाउडर लगा देलिए? हाँ गर्मी बड़े देखियो ना। सुनू ना एकटा बात और कथी कहै छी, उ छनरपुर वाली दीदी हमरा कथी कहै छलै ग कि कोई गाँव में गौर गहना ले वाला है से हमरा कहै लागि, बोलो हम बेच ले, बहुते गौर गहना भऽ गेलै ओकरा, से कहै छलै। बोलू दू हे छोड़ो ओकरा सुन के बात, हमरा ओते माथा पर टेंशन न दू, जेकरा है गाना अपना लगिन है। अबुआ के नहैले कि नहीं? नहीं नहीं नहेलिए। तो नहा दू, हम किनका आबै छी चौक पर से घूमने। जाओ नहा के अबै छी, पर फोन ना कानू ना कानू। ये सार होते हमरा खेत में के पानी कटले, ए सार के हम देखा देबे ने। आय एना कहू कल किया छोड़ बे। अच्छा हां कत अच्छा छोड़ बे। रे गेंद्र भाई जाय छी चोरी में झाड़ा झटक फिरे चलबे। हो छोट भैया एगो बात जान होगा? नहीं। ए हमर भैया के घर में चोरी भेलैया, जानल हो कि नहीं? अरे बा ई बात त हमरा नहीं मालूम रे, कहिया भेलै चोरी? हे मार दे, तोरा मालूमे न भरि गांव हल्ला भेलै से चोरी भ गेलै हमर के घर में, तोरा मालूमे नहीं हो? आय एक मिनट एक मिनट। हां कहै छी चोरी भेलिया, चल हमर जरे। चलो चल चलो। हमर परिवार हमर क्रिया खा के कहलक हिय, तब हम तोरा आके कहलियो एहि बात के तू छानबीन करा। एकटा बात कहियो छोटू, हम नहीं जानै छलियै आ दोस्ती नहीं एहन होते। हमर सबके बबे पुरखा से दोस्ती के नाता चलैत आबि रहल है, ताहि दुआरे हम दोस्ती निभा रहल छियै। आइ उहे हमर दोस्त हमर गरा काटि देलक। ये कथी अहाँ अभी तक ले दोस्त आ दोस्ती नहीं करे छी? आँ ओ हम दोस्त दोस्ती नहीं करते चुल्ही में झोंक देवे के चाही। ये हमर बात सुनू, पुलिस के बजाओ अहाँ कुनते जाओ बोली पुलिस के बजा के लातो। देखू भौजी अभी तो शंखा मात्रे भेलिए, ककरो तो अहाँके तो प्रमाण तो नहीं हब, आराम से रहो, प्रमाण भेट जतै तकर बाद ना अहाँ दोस्त के कहबै। है ज्ञानेंद्र कथी प्रमाण सरमान के बात करै छा? लेने है तो उहे लेने है। आइ हो एकटा बात हमरा कहता, उ राते रात धनिक भ गेलै। ये याब याद आयल, ये ओहि दिन आयल रहे दोस्तीनी पुस्तीनी पूरी बना देबे, ये ओकरा हम अपना रूम में बैठा देलियै, कहली बैठो दोस्तीनी हम चाय बना के लबै छी, आ चाय लेके एली तऽ गायब। हमरा ओकरे पर शंका लगैया। हाँ हाँ आप बुझाए भैया प्रमाण मिल गेल तोरा सबके, आप कुछ छानबीन कर बुझला। हमरो आब ओकरे पर शंका लगे। देखो ज्ञानेंद्र भाई तू प्रमाण के बात करे छल, आ प्रमाण भेट गेलै। ओहि दिन आयल रहे कहादन घरे पूरी तूरी लऽ के आयल रहे, आब तो पूरे शंका ओकरा पर है। ये शंका कथी हमर कहने उहे चढ़ैले हब। हाँ हाँ हमहू कहै छी उहे लेने है, हम तो कहै छियै सब गोटे चलो ओहिठाम, हम तो कहै छियै चलो सब गोटे ओहिया। चलो चलो चलो। तो कहो ना कथी लागि करिए बतियाए के है, कथी कोन बात बतियाए के है? कहलिए कथी जे हमरा ना my phone क के तबाह करिए, हम सोचै छी जे my जोरे भेंट करऽ चल जैती नहीं रा। ए अहाँके माय के मन खराब है से? तो मन खराब है तो जाय पड़त। ये मन तन खराब न है, बुढ़िया के हमरा जोरे भेटला बहुते दिन भ गेलै ना, तो बुढ़िया कहिया बेटिया भेंट घाट कऽ ली हे। ए तू रुकू ना 2-4 दिन और रोपनी तोपनी कऽ लै छी आ तब तो चलि जाय। ये रोपनी तोपनी के अखन 1-1.5 महीना बाकी है, ताले में हमर बुढ़िया कहीं मर नहीं जाए। त अहाँके बुढ़िया तो मर जाए, हबे में अहाँके बुढ़िया के प्राण रहैया। ये तो रोपनी आबे तो भ जतै कि ना, 2 दिन लगे मात्र कहै छै जाय दिय। ये हमरो मंदिर घबराइत रहैया। अच्छा त नहीं कोनो बात, अहाँ चलि जाओ। यो दोस्त अहाँ के घर वाली की करदानी केने हेबै से पूछू ओकरा। उठू दोस्त आ दोस्तीनी के पूछू की की करदानी केलक, नहीं त तहस नहस भ जायत घर में। ओ ही रे बा दोस्त अहाँ गेल हम बजै छी केला यो भेल कथी? हाय अहाँ मीठ मीठ बोली नहीं बोलू, कह दै छी पूछियो अपना बाप के कथी कैलक कसे। आइ के लोभी सब दिन से लोभी है दोस्तीनी, अहू से ज्यादा हमरो अभी बोला बुझली कि ने, आ एना गला नहीं फाड़ू दोस्तीनी छी ओतना छोड़ दै छी। ए कह दै छी ज्यादा जबान नहीं चलाओ बुझली कि ने बुझली, सब करतूत अहाँ के हमरा मालूम चल गेलै बुझली ना। है दोस्तीनी बर्दाश्त नहीं करब। हे ओइ दिन अहाँ के घर वाली गेल रहे हमरा घरे, या दूगो पूरी द के सब गहना उठा के लियल। गे माय गे माय, देखियो देखियो कते बड़का इल्जाम लगाबी। हम दोस्तीनी के कोनो समाचार हम चोरबा सकै छी? ए लाज नहीं लगी अब दोस्तीनी पे इल्जाम लगबै छी ना? है है दोस्तीनी, अहाँ कथी बजै छी? कि एहि चीज के के प्रमाण है? हमर भनसिया बुआ नहीं है चोर तोर। एहन बात बोल लेली से बोल लेली, आब दोबारा बोलबो नहीं करू। है असगर भैया, प्रमाण है तब न तोरा कहल आलो घर सब गोरा लके। आय प्रमाण नहीं रहे तोरा घर है तो आय तू चोरी करने छो ना? रात में खाइ छी त दिन लागी झके छी, आ दिन में खाइ छी त रात लागी झके छी, खाली गहने बेचै छी। हे बंठाबा, मुंह संभार के बाजू, नहीं तो मुंह धऽ के चीर देब से कह देली। कते देखली गहना बेचैत या? कते देखलिए? हां बेसी करियो ने हमरा घर वाला के, पहिने हमरा कहने छली कि हम गहना बेचबै, कोनो हेतै त कहै लागी। हे एना जे झूठ फूस बोलै छै कनिया, क्रिया खाबो तो जे हम चोरेने छियै। है हम केला क्रिया खाउ, अहाँ खाउ ना क्रिया। हां हम केला ने क्रिया खाउ। हे दीनानाथ, आ हम जे ओकर सोना चानी चोरेने होबै त हमर घर वाला मरि जाय। ठीक है छोटू, ठीक है, अहाँ बैठू, हम अपने कटै छी। अहाँ जे काम करै छी ने तऽ हमरा नहि अच्छा लगे है। अच्छा लू ठीक है, लू आ अपना मन के संतुष्ट पूरा करू, लू धरू हम बैठे छी की? जाओ बैठू। कने से काटब? अरे साहब, ई छोटुआ अपने बैसल है, एहि छौरी से अपने खेत में जरेरा कटबै छै। अरे सार धन्नासी, रुक तोरा हम बतबै छियौ। एहि भाषण छोड़ी चाहिए ना, सब भाषण निकालबै। जान अपना दुनू के बियाह भ जेती ना तो एक खेत घरारी बेच के अपना दुनू के हनीमून मनावे चल जाब सिंगापुर। आइए सिंगापुर जे जबै से सिंगापुर के भाषा अबै हबा? अरे पैसा है जेब में तो सब भाषा जेबिए में है, बुझलिए कि नहीं? अपना भैया भाभी के भीन कर देबै अलगे अलगे। हाँ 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 रह दियो, ओते नहीं फेंकू। शादी करला से बाद पहले ना मात्रे फेंकत रहे आदमी सब, प्रेम करे छै, ई करे छै, ऊ करे छै। शादी करला के बाद सब अपना औकात देखा दे के, आ ओहो में अहाँ के भैया हो गार्जियन कि अहाँ नहीं छी। फेर वहाँ भैया के नाम ल लेली। ये भैया के आगू में तो हमरा आगू में जीरो रही, बुझलिए कि नहीं? आ भैया भैया केनो भी हमरा देख के डराइते रही। आ ई सब जमीन हमरा नाम में लिखल है, भैया के नाम में एको गो जमीन ना है, बुझलिए कि नहीं? क्या देखता कथी चुप चुप करै छी? हमरा कोनो केकरो से डर लगैया? आँय से आ कहै छी चुप ना चुप ना, हमरा केकरो से डर नहीं होइया। काटू मैं एकर भैया के खरबे। सार अरे सार क्या छै? बाबा बाबा, अरे तो इहो बोजी बकर बकर। बाबा ओ भैया, ओ भैया भैया हो सारा ये बैठ के एहि छौरी से मेरा की करै छै? आ तू तू हमरा कथी करबे रे? सब खेत तोरे नाम से, तोरे नाम से, तोरा नाम से, तोरा नाम से, हमरे नाम से, हमरे नाम से। सारा ये कथी कथी बजे सब बात हम सुनी छियौ। ओ बाबा के सुनते ये मर के हम ओकरा नहीं कुछ करो ना भैया, ओ गोर लग से छोड़ दो ना। देखता देखता ओ ओकरा नहीं कुछ कर। कथी है? एकरा ना देखबा तू, देखबा। अरे कथी है? देखबै कथी करै तू? देखबा। साला तू घर में तू धन्नासी करे छै और चल तोरा भौजा ले पकड़ के चल, चिट पकड़, चिटी पकड़, चप्पल पहन ले छी, चप्पल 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 हाथ में धर। हां चल जा, चल तो तोरा अपने भौजा ला। परसों छुट्टी, परसों करो। अरे तो अभी तो ब्लॉक होबै रात को कथी में कथी कथी हां तो ब्लॉक होबै रात कथी कथी रात में कथी रात यहाँ कोनो कामे नहीं है एक्स्ट्रा। हे परसों काम करते हो अपन, बुझबे नहीं करी। काल भोज बुझावे के बा। कल रात में करिए, रात में तोरा दोसर काम तो ना ना हो। आइए के चले 8 बजे। हां तो आई तो बीते गेली यार। चूड़ी चूड़ी जे गरीब है। हां आइन दैया तो ना सामान मिलजुल के नहीं पहनिए, एक ओते रंग के सामान किनबे त किनते रह जाओ। तब तो 2 लाख रुपया के कस्टम तैयो न पूगी है। यहाँ ओतबे सामान में कह सब कुछ मिल, सब चीज बाटल न जाइ छी त हम सब चीज सुन लै छी। किनु। हां बढ़िया रहतै, बी पॉजिटिव। ऊ कमी ना कमी 1 लाख के कस्टम।